जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के, मेरे साथी मेरे साजन मेरे साथ साथ चलना, बदलेगा रंग मौसम का पर तुम नहीं बदलना। ये हमर प्रिय प्राण। हाँ से जी। सबटा ढील अहाँके हम बीच के आ हटा दै छी केस में से। बड फोड़ल जते छै। अहाँके केस में ढील है आ लीक है ना, हाँ। सबटा के के एक एकटा के गोटे गोट के बीछ लेबै आ सबटा मारि देबै हम। हाँ तऽ अहाँके पटि जाइ छलै ने। हाँ, भेल हमरो बीच कखनो कखनो के हगुआइत रहै छै, जाइ छी। नोचैत रहै छै, हाँ, बढ़िआँ लेकिन करै की छी। करबै, एकटा चीज अहाँके नहि रहल। अरे हम सुनरा हमर बहु सुनरी आ बाकी सब बनरा बनरी। आँय? हे। देख रे। देखै छियै, देखै छियै, देखै छियै। हौ। रे, कथी ला नाक कान घंटी के कटबै छी? कथी ला नाक कान कटबै छी? एहिमे नाक कटाबै के कोन बात छै हौ? आँय? अरे ई मरद के काज छै। अंगना में चारो तरफ से खुजल छै, गेट बंद नहीं छै। हाँ। एहिठाम बैस के जे मौगी के, हाँ। हैं, तू ढील हेरै छी। हाँ, तऽ की करी बहु छै, हम हमर से छी, हम एक करते केकर जे ढील रे। हेरे, पड़ोसी के जे ढील रे, हेरे। एकटा तोरे बहु छौ। तऽ केकर बहु? आज दुनिया में और ककरो बहु छै? हमर बहु छै, हम हाँ? सुन रहा हमर बहु सुनरी, बाकी सब बनरा बनरी। किए प्राण प्रिय? हाँ से जी। ये जा गुलाबी तोहर गाल गोरिया, शराबी तोहर चाल गोरिया, एना चले ने कमर लचका के, कि छौड़ा सब में मारि भजते, कि छौड़ा सब में मारि भजते। लाओ ना, चल ना, कन दिया दबा दै छी अंदर में, घर में चल। हाँ, हगतौ ना। हाँ। बौआ हगतौ तऽ पैखाना में नहीं कहिए, कहिए यहीं पर हगू। जा। हाँ। जा, हगते तऽ ओहि पर किया कहबै? आब तऽ जेना धिया पुता के हगाबै छै तेना देखियौ, एहि पर बैठा देबै जांग पर, एना कऽ के हगा देबै, भऽ गेलै। कथी भऽ गेलै? हमरा लिए ई बच्चे छै कान, बुझला ने? हमरा बच्चा के कमी महसूस होतै ने बहू के कमी महसूस होतै, दुनू के शौक हमरा पूरा हेतै। ले कनिकबो शरम कर ना। एक तऽ हमरा शौक अरमान में जे साल तो जे छै सरबा आगि लगाइए देला। आँय, अते चिकन लड़की हम देखने छलहुँ हँ, रुपैआ पैसा दान दहेज सब कहने चलैया। हाँ। आँय, हम जाइते छलहुँ हँ देखऽ के लेल कि ताबे तू उठा के लऽ एला रे, इएह विचार छलै। बाबू, एकरे कहै छै प्रेम। लव मैरिज केने छै, कोनो अरेंज मैरिज नहि केने छियै हम। एकरा देखलियै एके बेरमे, छन सन जे पसन्द कऽ लेलियै। दुनू गोटा लव मैरिज केलियै हन। इहो हमरा बिना नहि रहि सकै छलै, हमहूँ नहि रहि सकै छलै। ओ तऽ बैगनके पेड़मे गेल छलै फसरी लगाबै लए, लेकिन हम ही बचा लेलियै, नहि तऽ मरि जेतै तऽ हमरा ई बहु हाथ लागी ना। आँय? ना, एकदम ने हाथ ले। हाँ। बाबू के कहियो जे लड़की देखने छै ने, बियाह कऽ के लए तऽ हमरा साउसो नहि छै की। सही बात है, सही बात कहलियै, सही बात कहलियै। मुंह मुंह सही बात। सम्हारि के बात करम, नहीं तो मुंह में लाठी हो हुरे सब हम। खाना बना के देते लाथिन हन बियाह कऽ कथी हम राखि देबै? जिंदगी तो अखन नहि किछु भेल हो बौआ। हाँ, आब कल पर एकटा सीढ़ी बना दिए है चढ़ऽ के लेल। ए, हाँ। हम ही सीढ़ी बन जेबै, हम सुति रहबै, हमरा पीठ पर देने चढ़ि जेतै। हाँ, की? किया नहि? एक से बात तऽ बता करैए बाबू, पड़तौ। एक बात बाबा बाबू, तोरा हमरा दुनू गोटा के प्रेम देख के किया तकलीफ होई हन? जलन होइ छै अरे जलन। पति पत्नी में जते प्रेम रहे छै तते नीक लगल। हाँ। बाप माय के खुशी भेटल जे दुनू गोटा के जोड़ी सलामत रहे, झट सन एकटा धिया पुता भऽ जाय हमरा पुतोह के। आँय? हाँ। लोक सपना देखै छै, भगवान से मन्नत मांगै छै, कबला पाती करै छै जे धिया पुता भऽ जाय पुतोह, आ तोरा तऽ झड़की पकड़ै छै हमरा दुनू श्यामो के देखै छै प्रेम। बहुत तेहन केला हा। हाँ, एक रति देह हाथ दुखेतौ ना। हाँ। हाँ, तऽ सरवा चुट्टी बुझतौ जे देह पर कूदि रहल। हाँ, तऽ की भऽ गेलै? चुट्टी। ए चुड़िया बन के जाइत दै कोई छियै। बात नहि, कोई बात नहि, हमरा इहे बहु नीक छै हमरा लिए। कनिको लाज शरम तोरा तऽ छौ नहि कोनो गट्टर में। एहिमे ए, लाज शरम के चुल्लू कोन भर बात? पानि में लाज शरम के कोन चुल्लू भर बात? पानि में डूबि कऽ मरि डूबि कऽ मरि ने। हैं? हमरा लिए इहे अमृत छै, हमरा लिए इहे मरि सब ने। कुछ छै, बुझला ने? तोरा जे सोचे का तू सोच लता, जे बजे का जे बज ला। बुढ़वा उतार ने कोरा पर। किया उतार? रे, कोई आबि जेतै देखतै तऽ की कहतै? ए की कहतै? कुछो ने, श्याम हमर छियै। श्याम छियै, हम हैं? गोदी में रहतै। हाँ, हमरा कन्हा पर रहतै, पीठ पर रहतै, माथ पर रहतै। शरम कथी के? कोनो दूसरा गोदी में छियै? हाँ, मुँहो में हेक दिया खा लेता। देखी, देखी, देखी। खा लिया। किया हेक देबै? रसगुल्ला पानि तू तोरा खिए तऽ हाँ। अपने तऽ खेता नहि आ हेक दिया तऽ ये पर ए, कोई बात नहीं, कोई बात नहीं, पैसे दे। बाप रे बाप, मागे, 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 मागे। बाप रे, नीक नहीं होता बुढ़वा तोरा कोन। हाँ, नहीं नीक हेतै। हाँ? तोरा नीक हेतौ। एकरा रुपैया के दाम दे जे ढौआ मिलती का एते गड्डी त बाहर निकलैते। रे। आ हमरा बहु मिले त सुंदर त ए, भेलै। प्रेम छौ ना। हाँ। अरेज के देखा ना साबा। किया ना? अरेज के देखा ना। अरज बे जे आँय? हेतै से करबे एकरा पर। ई लक्ष्मीनिया हमर बहु है। लक्ष्मीनिया आब तऽ छौ मातर ना? बकरी हमरा दूटा बच्चा देलक, ओहो खस्सी। हाँ। आँय? आ कथी कहै छ हाँ। तू? घर में घुसते मातर आ एकटा महींस लेबै, पता नहि पारी देतै कि पारा, लेकिन पारिए देतै। लक्ष्मीनिया हमर बहु छै। तोरा नहि तऽ झग नाक कान कटा देलह। ऐ कहू तऽ ढील हेरै छै मौगीके, कतौ लोग मर्दाबा ढील हेरलकै ये? काका। की हाल चाल कनिया? गोर लागै छियै। खूब आनंद रह। बढ़िआँ छथिन ने? हाँ, चिकन छी। कहलियनि, हाँ। पगड़ी बान्हि कऽ जे बेटाके बियाह केलखिन तऽ हमसब एगो नारियरो छोहरासँ चलि जाउ। कम से कम गाँवमे तऽ मिठाइ बाँटि देथिन रहए ने। ओहन सुन्दर जे पुतहु होइलनि हन, लमगर परगर हरगर कटगर। कहलियनि काका, सीढ़ी बनेलखिन हन कि नहि घरमे? के नुचगर का पीढ़िया बना लेथिन, फेर अन्न केना ढारतनि पुतहु कोठीमे? उड़ा ल मजाक, मजाक उड़ा ल। जखन अपन जनमले जे छै हमरा मजाक बना कऽ राखि देलक, तऽ तोँ सब तऽ गौआ घरुआ छ, केना नहि मजाक उड़ेबा? काका, इएह दुआरे हिनकरा समझाबै छलनि लोक, जनकरा बेटी पुतोहके आ चाहे बाल बच्चाके मोछ फहरा कऽ टेउर कऽ नहि हँसल करथिन। आइ लागि गेलनि मुँहमे करखा चूना। आ लड़कीके अछांग छलनि काका, दुनियामे हिनकरा बेटाके कतहु नहि मिललनि। ओहिसँ नीक तऽ कोनो फटल पुरान बुढ़ियाके लऽ कऽ चलि अयतनि रहए, तैयो गाँवमे हे, लोक हिनकरा पर एकदमसँ गर्व देखा हे, रहितनि। आ बड्ड बजला, बुझला ना? बुझलियै, हमर बेटा गलती केलकै, लेकिन एते हमरा बेइज्जती नहि करत ओ सब। बुझला काका, ना? गलती की? हिनकर बेटा तऽ एकदमसँ अजूबा आनि देलकनि गाँवमे, जब ककरो बेटी पुतहु नहि छै, पौड़की पौड़की उठा कऽ अनलकनि हन ताकि हिनकर नाम रोशन करतनि गाँवमे। देख, एहन जीवनसँ मरि जायके चाही हिनकारा। दोसर बाप रहितै तखन तक तऽ फसरी लगा लितै, डूबि धसि कऽ मरि जैते है रहै। है, कथी हम फसरी लगायब? आँय? कथी लए है फसरी? भोगतै ओ कि हम भोगबै? हमर जिंदगी कते दिन? आँय? बड़ी मोछ टौरने छलखिन हमरा। मोछ? जैधी बेर है तऽ मोछ तऽ हम अखनो टेरै वएह ने छी। कहै छियनि, बड़ी अथी कयने छलखिन। ए जुर्माना लैके चाही है, फलाना के बेटी एहन छै। अखन की मुँह में भऽ गेलनि? टाँसी फुटि गेलनि कि कैंसर हे भऽ गेलनि? हे, देख देख। की भऽ देखा गेलनि? हे। आँय? खराब देखो, शब्द के देख। प्रयोग नहि कर, बुझल किया नहि ना? करतनि, किया नहि करतनि, किया नहि करतनि? पुतोहु जकाँ आँय? मानै छियै। पुतहु जकाँ मानै छै। बेटाके एहने संस्कार देलखिन आँय, जे बेटा बापके नहि वैल्यू देलकै, मुँहमे करखा ओंसि देलकै आ ओहोमे ललकै भगाइयो पड़ा कऽ चिक्कन लैते रहै। हमरा आर नहि तऽ लमगर परगर सोझगर तऽ लोक गाँवमे नहि हँसते रहै। आँय, ओहि पौड़कीके उठा कऽ लेलकै। छी, धिक्कार छनि एहन हिनकरा सबके जीवनमे। हँसला दोसर पर जे हँसबाक ने बेसी। भगवान जकरा डांग मारि दै छै तऽ ओकरा पर लोग नहि हँसै छै। सही नहि तऽ कहलखिन भऽ सकै काका। छै जे तोरो संगे नहि ओ भऽ जा। हमरा हाँ। संगे एहन नहि हेतै। बुझला ना? पौड़की के खूब के खेलैथिन दुनू बापे बेटा। घूंघट की आर से दिलबर का दिलदार अधूरा। खुशी में गाना गाबै छी रे। की भेलो काकी गे? बाप रे बाप रे, बंगला। हाँ। अरे, जे कोई न केलकै गाम में से तू केला। जे कोई ने केलकै कमाल से केलकै मंगला। ए, छै ने? जे कोई न नाक कटेलकै गाम में से कटेलकै मांगला। जा जा, नाक केकर कटलिए गे? कहाँ नाक कटली? कहाँ नाक कटल? लो। तोरो नाक नहि कटल हो। आ, कटलो जा, कतौ न भेटलो रे, कोई न पूछै छला। कोई नहि ए पूछै छलै। चारो दुनिया एते बाप खोजि गेलो, कतौ न भेटलो। कथी नहि भेटलै गे? रे, सुनै छी, ओते टा बजर गिरही जलाबली, एते एते ओंगरी छौ, एते एते हैं। हाँ। घर में सीढ़ी बनेने छै कि ने? पीढ़िया बैठ के धान बाप धारे ला, रे। भनसा करे ला बने। हमरा भुटिया बहू के देख कऽ हमरा बाबू के तऽ टीस मारबे करे, आ तोरा सबके टीस मारे लगलो आइये। बड़ दुसना रहो बाप लोग के। दुसने रहे। बियाह के लिए हम रखने छियै, हम लव मैरिज के लिए, कोनो अरेंज मैरिज नहीं, प्यार मोहब्बत के लिए। एते हड्डी कथी है, नमगर हेन परगर, एते बॉडी वाला छोड़ा हे, लाल टरे। अरे, वएह बाजार गिरही भेटलो रे। हाँ, तऽ की वएह भऽ गेल? बाजार गिरही की भऽ भेटलो। गेल? हमरा लिए उहे सोना छै। बौनिया छै ने, बानवीरे छै ने, तऽ हमरा लिए उहे सोना पूरे छै, उहे हीरा छै। खानदान का बोर कए देली रे, पूरे ए। खानदान में कोई रहो फड़की। लोग देखै छै तऽ हंसै छै। कथी हंसे हमरो दे? आरके हंसी लगा हंसे दिए हंस के की करती ठीक भेलौ। हमर दुनू गोटा के जोड़ी छै बुझली ही के जोड़ी छौ सुथनी के जोड़ी एना तऽ कह देख पड़ोसी जेल में रहे हम तऽ जलाली अरे ला तऽ कोइ केलियन बियाह पुछबे ने केलको तब उभर से उठा के लाब कैला हमरा हमरा उ पुछलकै ने भऽ गेलै आँय? ओकरा तऽ कोइ ने पूछे पता दुनू गोटा लव मैरिज केलिए हन आगे हम जे ओकरा से नहि बियाह करै छलियै ने तऽ बैगन पेड़ में फसी लगावे गेल छलै लेकिन हम ओकरा बचा लेली बैगन मने टमाटर गाछी में हाँ उहे टमाटर छलै कि मिरचाई के खेत छलै ओहिमे हाँ। फसी लगा के आ लटकि गेल छलै ओ तऽ हम फोन केलियै तब बचि गेलै तऽ मरि गेल रहितै आइ जा बुझली रौ, खानदानो के बोर कए देलक जा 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 आ ओकर धियापुता जन्म तऽ आओर एते टा कहतौ ओते टा तऽ की भऽ जेतै कल नियम गाड़ि एगो के एहिमे रखने रहबै एगो के एहिमे एगो के एहि कन्हा पर एगो के एहि कन्हा निर्ला पर जा कोइ ने खानदान में एहन सूरत वाला एहन तब तऽ तोरा कोइ ने पुछलको देखी, तब ने देखी। उठा कऽ लाबली गे हमरा लिए उहे प्यारी छै देखी ओना नहि चलै छै एना चलै छै देखी एना चलै छै ने हमर एना चलै एना चलै छै एना बुझली देखब गए हे ई रहै छै ऊपरे माथा हाँ, एनाहिते रहै छै अलगल गै। अलगले रहै छै हाँ की करबी सारा सारा भार जे है ने शरीर के अलग है। एहे पर चलि एलै ताहि दुआरे ओकरा हाइट नहि बढ़लै ओकर माय बाप कनि मालिश करतै ने तऽ ऊपर कनि आओर माथा ऊपर मे आब नमरतै तोही कए दिए ऊपर माथा जेतो करै छै की हाँ। जेना बच्चा के नहि झाड़ा फिराबै छौ तेना जांग पर बैठा के लाजो कहै छै अरे तेना लाज कऽ के नहि झाड़ा छौ, हमरा फिराबै नहि छै। कह शरम नहि छौ करत जा जा धिया पुता अरे के केना पाँच हाथ के तोहर दादी रहो अरे 5-6 फीट के तोहर माय रहो हाँ। बापो खैनियो छौ आ की तू गहूम में मरुआ जर के कल्ला वाला बजल की करबै सब भाग के पूरे लिखल गाम छै के लोग हंसै छौ तू बकै छौ। तकदीर के लिखल छै गांव घर के हंसे तऽ हंसे हंसै दे। छौ। हमरा नीक लगे ने हमरा दुनू पति पत्नी में प्रेम छै ने बस भऽ गेलै आर हमरा कुछो नहि चाही कहलकै की ठीक छै हम चलै छियौ जान होइ छौ पूछे तऽ छलो कोइ न जे कोइ न केलको तोरा खानदान में से ई मांगला केलकै भरि गाम के लोग भला भेलो भला भेलो भला यौ मंगल बौआ मंगल बौआ यौ जा बाजबो नहि करै छै नहि छै अंगनामे ओ, तऽ इएह कनिया छियै हँ आँय, नहि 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 भऽ गेलै भऽ गेलै की बैठबै आइए देखी देखियौ अहिना ने लोक खिस्सा करैत छै सौंसे गाँव आँय कतऽ मंगल बाबाके सकल सूरत आँय लमगर परगर हरगर कट आ कतऽ ई देखो तऽ लागै छै कि धिया पुता जकाँ अहाँके कहैके मतलब की हाय हमरा कहैके की मतलब रहत हमरा कहैके मतलब ई छलै जे जते गो अहाँ छलियै ततनी ने खोजि कऽ अहाँ से करतियै रहए अहाँके कैला देह ओहन जरतै? ओहन सुन्दर बेचारा के कैला अहाँके जिंदगी कैला बर्बाद देह कऽ जरि देलियै? गेल हमरा किया देह जरतै है के देह जरैया हँ? हैं एते गो मर्दावा छै तऽ अहाँके कॉलेज दे रहे है कह हमरा केहन बात कहै छियै किया ने कहलक किया ने कहब? किया ने कहलक अहाँके अगर लाज शरम नहि भेल हँ तोरा नहि लाज शरम भेल। चिकन ओहन चिकन छौड़ा के पटिया चलि कऽ एलियै, अथी कऽ देलक मतलब। भागला क्या हाँ लाज शरम भेबे नहि कैलक छिछियाएल हमरा घर में घुस के हन अथी करऽ छिछियाएल। कथी के लाज शरम हैं? प्यार से बियाह केले प्यार बाप रे बाप प्यार से करिए प्यार से कम से कम अपनो उम्र देखता रह अपनो हाइट देखता रह जे हम जेहने छी तेहने में करब आ कोन नोन पढ़ा के खिया देलकै मंगला बौआ के से नहि जान दई बागे दई बा घरे घरे नून पढ़ा के हम केने से बेटा के सबके हम हम किया नून पढ़ा के शुकुर मनवा जाई तू हमरा घर में नहीं छने त हम त साझे तोरा दौड़े ने दौड़े ने बपहर के पहुंचा हम दितियै तो शुक्र मना तोरा घर में छे तोरा हम साझे जहर खिया के मार देतियै हम बाप रे हमरा बाप सनक घर कहै में छै की रहतै। छोट हाँ। पटा कहै छै बम हाँ। आ नमहर धमाका हाँ, तऽ की? हैं? ई तोरा सहिए बड़ में नमहर धमाका कर तोरा बड़ में नंगा धमाका बुझि मिर्चाई नहि। बाप कथी रे छियै? बाप कथी छियै? ध्याने होइ छै कथी- ध्याने होइ छै उड़ाइ के बुढ़बा लिए? भूसा के उड़ाइ के लिए, हाँ। बियाह नहि कऽ तऽ के लिए, अंग्रेजी बजऽ गेल रह हाँ। एक सए बराती गेल रह साइज के तोरा आनै लए तऽ बेसी बराती रहै छै लव बाप मैरिज रे बाप लव एक सए मैरिज एक करै छै हजार बड़ बराती लव छै। मैरिज बाली 1000 बराती छै धुर। दुर्भा हम्म। गेला कि ना हमरा अंगना खेलड़ी तहिने खेला खेला छलै खेला तब ने देखो तऽ ओहि खेला महिला के कोन कोन मती मारि लेलकै आय आइ बुढ़वा के घर में चलि अयलै बेजे लोक हंसै दुसै छै सौंसे गाँव में घंटी बोला ओहिके के लेल हंसै हाँ? दुसै छै तब तू मौगी छी हम कथी छियै मौगी हम छै नहि मौगी तोरा के छियै। मौगी में गिनती देता हम नहि तोरा मौगी के छियै। देतौ मौगी में गिनती के कथी आँय? बच्चे छियै। बैगन गाछ में सीढ़ी लगेबो बच्चे बैगन छियै। गाछ में सीढ़ी लगेबो बच्चो के तो काम तोरा रहै छै, से नमहर हमर बौआ के बेटा बेटी या बौआ तोरा के से काम नमहर छै। हमर बेटा बेटी या हाँ, तऽ करा तऽ- दे बेटिये से बियाह ताकि करा दे ए, बेटिये मुँह से सम्हार के बात कर तू मुँह सम्हार के मुँह बात सम्हार के बात कर नहीं तऽ जने से कऽ देबा ए ए ए ए ए ए मुंह बंद कर देखो ने देखो ने नंगिया मिरचाई के देखियौ ने की छियै हियाँ पर घंटी काका के तऽ दिन जरि गेलै दिन जरि गेलै नंगिया मिरचाई जाहिमे गुड़तै ताहिमे सूप सूप नाटक तऽ तो केलहक नाटक तऽ तो केलहक आँय नाटक करै नाटक करै लए आयल हँ है है तऽ लोग नहि कहता हमरा नहि कहलकै हमरा नहि कहै छै काका आँय? एकर अति लाज होइ छै जे लब लौतारि दैनिया ही के धिया पुता लै छै हँ एकर अति लाज होइ छै जे हम लब लौतारि छी केना मुँह लगबै छै टबर टबर लगै छै जेना कते दिन से ससुरारि बसल छी तऽ ए हमे अखन तऽ एकेटा कहलकऽ हमे आँय? रखरू एकेटा कहलकऽ हँ तोरा तऽ जिनाइ दुर्लभ कऽ देतऽ जिनाइ कनिया तू जा जा हाथ जोड़ै छी जा जाइ छी काका हमरा कहला हाथ जोड़थिन माता पिता छथिन जा गोर की लागै छथिन करबै हैं अरे हमरा लगैया एकर माय जे छै ने डाइन जोगिन हेतै हँ काका, हमरा तऽ नून हिनकर तून पढ़ा के टेंशन- हमरा ओते सुन्दर बेटा के खिया हमरा देलक तऽ हिनकर ले टेंशन लागि गेलनि जखनी से गाल भटर भटर उठै छै कहीं काल्हि के दिन खाइयो पिए पर हिनकर आफत लऽ जइहे तो अपने घर लऽ जइहे तो अपने घर छियै हिन खिचार के मिरचाई गुड़ दबा बेसी लबर लबर नहि कर नहि बाजल हँ। अरे छोट खानदान के छै छोट खानदान के हिना जे छै ने हँ बियाह नहि कतौ होइत हेतऽ बियाह नहि तऽ कहने हेतऽ माय बाप बौआ गे ककरो पटिया ले हैं? हे हमरा बेटा से पहिने कए टा के फसेने छल हँ कए टा के 10 टा के तैयो मन नहि भरला मन नहि भरला बाप रे देखऽ मे ते चारि हाथ रहिता पाँच हाथ रहिता तखन कते मन जे छै दौड़ैत रहिता आँय? बाप रे कतऽ के रहऽ वाला आँय? आ कतऽ घर एकर आ कतऽ सब हमरा बेटा के फंसा लेलक क्या जिला पार आँय? खुद फंसा के हमरा आनलकै हम क्या फंसा के आनबै तोरा फंसा छै बजर खसबो तो तोर की बच्चा नहीं ऐ कथी कहे लागल ए डार्लिंग क्या हुआ क्यों लड़ लड़ रही है डार्लिंग छौ डार्लिंग डार्लिंग नहीं छै त की छै हैं डार्लिंग। ये हमर बहू छै क्या हुआ डार्लिंग क्यों रो रही हो क्यों हल्ला कर रही हो के हमरा से मार खीमे छै देखै छियै गारि सुनबै छै के ये बुढ़वा ई बुढ़वा आनि के हमरा गारि बस सुनबै बुढ़ा छै कमीना मेरे मेरे बहू को बात सुनाते मेरे बहू को बात सुनाते मेरे बहू को बात सुनाते हैं मेरे बहू को बात सुनाते हैं हैं? जब एक बार कह दिया कि हम इसके बिना नहीं रह सकते हैं रे ये मेरा कोरिया, प्राण रे है ये मेरा मुझौसा। जान है ये मेरे प्रिय है तो क्यों इसके पीछे हम लगे आ रहते हैं तोरा दुनू के कारण जे गौआ सब हमरा जे दूसैया कहने हमरा दीजिए कहैया। कोई कुछ कहता हमको उससे कोई मतलब नहीं है हैं? हैं? हम बहू के प्यारी है बहू मेरा प्यारी है बस बस। बताइए तो कहतौ ने ये हमारे कहतौ ने। घर के मैटर है हैं? घर के मैटर में अरे। दखल अंदाजी नहीं देखिए घर के मेटर छौ बाप की हाँ हैं? घर के मेटर। अरे टेंशन तोरा क्यों दा लेती घर है में। डार्लिंग जहर हम है खुआ ना के राजी मारि दूंगी। तुम्हारा सिया है राजी बनल है बाजी जेल जेबो तऽ जेबो जहर खुआ देबो तोरा। सही बात मूसा के दवाई दऽ के मारि देबै फुलवरिया चल जेबा देख बाप रे कते घर के उजाड़ने हाथी कते घर के हैं? बाप दादा सब कया उजाड़ देला हमरा बाप दादा बाप दादा के नाम मुँह छै मुँह। फेर कहि देला बाप बुढ़बा दादा। हमरा बहू के हाथ नहि लगा सकै छै पेट में धिया पुता है कर कल कोई न्यानी भेला तऽ से सुना हाँ, अपन तऽ नहिये हेतौ अपन ककरो किया से होतै? ककरो से बच्चा डलवा के आयल हेतौ। ए हाँ कहीं खा चुना तू अपना मुंह में लगा ना अपना बाप के लगा ना अपना माय के लगा ना अपना दादा के लगा ना अपना खानदान के लगा ना तू तो कह आय? पूरा पूरा खानदान के लगा दे तोरा जे कहे के जे कह जे सोच के सोच गे। लेकिन हम बहू बिना तोरा नहीं रह मुंह पर सकै तऽ थूको फेंका के मन छी। हम बहू बिना नहीं रह सकै फेंक छियै देबा यहाँ तू हमरा घर में ओनाही सुनो न डार्लिंग हाँ। वो सब कोनाहिते जलन होता है जलने दो जलने वालों को जलने दो तीर निगाहों से चलने दो कोई दिक्कत नहीं है दोनों गोटा पति पत्नी में प्रेम है ना हाँ। बस हो गया उससे आगे अब कुछ नहीं करना है ठीक चल है, चल। जो करना है करने दो।